भौजी ये भौजी ये चुम्मा दिए नि ये चुम्मा लो चुम्मा दिए चुम्मा दिए चुम्मा लो की भेलो तोरा रो के मारलक रो एना के कानै छै रो कथी ले रो रो, हम दुआ रुपया लिए रो काम करला तू कोसरे काम कर छली रो तोरा से भेलो तऽ भेलो की चल तऽ चल तऽ अंगना चल तोरा छोट कुटी कुटी के चक्कर चल तऽ अंगना चल काट लगे कि नहीं चल तारा ई मोगिया की कर लगो तोरा रो बुआ या तोरा चल ना रो चल ना रो छौ कतऽ देखा तऽ या देखा तऽ कतऽ छौ चल तारा कतऽ छियै ये गाम वाली आय गाम वाली बौआ किया कानै छै की बात छै ये की बात छै बौआ कानै छै बौआ की कहलक से पुछियो ने हाँ की कहली तू रे रो चुम्मा तू मांगे रा किया रो बियाह करबी तू रे सुन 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 अखन जे तोरा लॉकडाउन में बियाह करबो तो पैसा के देते हमरा पैसा आ गाड़ियो चाही ने चाहे रा पैसो चाही ने फिर अच्छा नहीं मानबी तू नहीं मानबी आ चल चल पंडित जी लग जाइ छै चल चल पंडित जी लग चल चल यार जाइ छै पंडित जी मिलते तऽ ना रे तू कहाँ छी रे नहीं जेबै पंडित जी तू कहाँ छी रे तू दीदी नहीं मानबी तू चल चल या या पंडित जी यौ की भेलै यौ जजमान हाँ। अपने के बच्चा किया कान रहल छै यौ हाँ, बड़ी पंडित जी मिल गेलै आबियो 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 बड़ी तू की बात छै यौ बुआ कुर्सी और लाओ की कुर्सी भेलै और पंडित जी एलखिन कुर्सी और लाओ तऽ की कहब पंडित जी बैठू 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 बैठियो कनी पंडित जी की कहब बड़ समस्या यऽ की भेलै यौ जजमान एगो हमर भाई साहब यऽ देखियौ कते सुन्दर मुँह कान यऽ कनिया खाली तते कानै यऽ से बड़का टेंशन भए गेलै हमरा अगर अहाँ एहिमे कहै वाला की बात छै एक पे एक लड़की छै कनी एगो दूगो ना एगो दूगो फोटो देखाउ बढ़िया मिलतै लड़कियो अहाँके बढ़िया मिलतै एकदम देखाउ तऽ एगो दूगो फोटो देखाउ तऽ अच्छा रुकू राजमान हम अहाँके देखबै छी एक पे एक छै लड़की कनी देखाइयो तऽ फोटो हमर भाई साहब बड़ी टेंशनमे रहै छै शादी खातिर की करबै देखाउ तऽ कनी पैसा दे पंडीजी एना नहि झूठ फुटिया लड़की देखाब हमरा जजमान देखियो एकदम ई लड़की मस्त। फलामा के छी अच्छा अच्छा देखैयो में बढ़िया यऽ एकदम छै मस्त दहेजो बढ़िया दे कते टका देते यौ नहीं कहुना तऽ एगो गाड़ी देत अच्छा 1 लाख टाका देत अच्छा एगो भैंस देत अच्छा तऽ ई एहि लड़की के कते देते पंडीजी यौ हयो ई लड़की तऽ छै बड़ सुंदर अच्छा अच्छा लेकिन ई अहाँके दहेज नहि दे आ छोड़ू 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 बुझलियै आ छोड़ू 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 अरे रखू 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 बुझि गेलियै बौआ देखी तऽ तोरा ठीक छौ ने देखियौ बौआ अहाँ अपना सँ रौ बौआ हे पैसा देतो गाड़ी देतो भैंस देतो दूध खेला अच्छा ठीक छै चल ई नहि बुझै छै पंडित जी ओहो देतौ रौ सब चीज देतो ठीक छै ठीक छै राखियौ पंडित जी अपने पत्र अच्छा चलू बैठू कनि बैठू तऽ आ कनि दिन अच्छा देखियौ तऽ कनि बौआ के दिन तीन देखियौ तऽ केना हेतै तऽ कोन दिन के बढ़िआँ दिन छै कोन महीना के देखियौ तऽ केना छै हयो इएह महीना मे अच्छा सोमक दिन बड़ नीक छै अच्छा अच्छा वएह दिना सोम दिन जेबै। तोहर बियाह पंडित जी फिक्स कए देलको चल अच्छा तू नहि कान आब नहि ने हम कानबी जाइ छी तऽ लड़कियो वाला के ई अच्छा, बात ठीक छै, कहि ठीक छै। देब जाउ सुना देब जाउ अहाँ लड़की वाला से गप कए लाब आ लेकिन पंडित जी हमर पैसा नहि हुसै के चाही एको रत्ती नहि हुसत ओहिमे अच्छा, हम ठीक छै। छियै ने अहाँ कथी लए टेंशन लै छी अच्छा, ठीक पूरा छै, रुपैआ ठीक छै। अहाँके हैत अच्छा ठीक छै तऽ जाइयो अपने यजमान यौ यौ यजमान छियै कि नहि यौ पंडित जी बड़ा दिन से अहाँ नहि मिले बैठू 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 यजमान कते दिन यौ भऽ गेल हम बैठे लए अहाँके? नहि आयल छी एगो बात अहाँ से छै की बात बोलू अहाँ अहाँके जे हमरा जे बचियाके फोटो देने रहियै ने तकर हम शादी तय करि देलहुँ अहूँ कनि लड़काके देख लेतियै आओर ओ लड़का वाला जे छै ने से लड़कीके कनि देखतियै फोटो तऽ देखलकै बड़ पसन्द छै बातो फाइनल भऽ गेल छै कहलकै अगर फाइनल हेतै तऽ 1 लाख रुपैआ लात, एगो गाड़ी लात, एगो भैंस लात। भैंसो लेता? हाँ, बोलाब हम लड़का वाला के। हाँ, अहूँ देख लिअ लड़का के हाँ, ठीक है। फोटो। देखाओ, देखाओ, देखाओ। अहाँके पसंद हैत तऽ बैठू हम बैठू लड़का पंडीजी, के- बैठू, अहाँ देखबे करू। हाँ। लड़का वाला के बोलाब। देखियौ, ई लड़का भेलै। हाँ। और देख लियौ अहाँ और घरबारियो के देखा दियौ जे लड़का पसंद छै कि नहि। ठीक छै। तब हमरा कहू। ठीक है, अहाँ बैठू, हम देखा के आबै छी घरवारी के। ठीक छै, अहाँ जाउ। पंडीजी यौ। की भेलै यौ जजमान? पसन्द भेलै? हमरा कनियो के और बेटियो के बड़ पसंद यऽ। तऽ तऽ बड़ नीक बात भेलै। हम लड़का वाला के तहन फोन करि कऽ बोला कऽ अहाँके लड़की के देखा दै छी। आ दिन दिन फाइनल कहिया करबै तब? दिन हम सोम के रखने छी और शुभ दिन और बहुत नीक दिन अछि। ठीक छै, ठीक छै। तऽ हम लड़का वाला के फोन करि दै छी। हाँ, एकदम कह दियौ, जे एतै जे एतै लड़का वाला, अपन देख लेतै। अहूँ साथे चलब और देख लाब अहूँ लड़का के। अहूँ के लड़का पसंद भए जायत ठीक छै। और लड़का वाला के लड़की ठीक छै, पसंद अहाँ भऽ फोन जेतै करि तऽ दियौ बात तुरन्ते। फाइनले भऽ ठीक छै, जेतै फोन करू ओतै। अहाँ। हाँ, लिअ, हम फोन करि दै छी। हाँ, हेलो, फल्लामा छियै यौ? कहलहुँ कि लड़की वाला कहैया अपनेके लड़की देखै लए आबै लए, एबै? ओ आबै छियै? ठीक छै, यौ यौ। ठीक छै, मंगवाउ ताले। हाँ, आबैया। हाँ। पंडीजी छियै यौ? हाँ यौ, यौ यौ जजमान यौ। आब बैठू अहाँ बैठै सबके छियै, लेने बैठै छी। छियै। बैठू बैठू। अयौ बैठू बैठू। कहलू बैठू। हम जे कहने छली, हमर काम भेलै? हाँ हाँ, भेलै। एहि खातिर ने बोलेलू। अच्छा, बचिया अच्छा, ठीक। तैयार छै, अहाँ सब बैठू। अच्छा, बैठै नाश्ता पानी छियै। करि लिअ। बैठू यौ बुआ, बैठू बैठू। अच्छा, यहाँ बाबू छियै लड़की के पिताजी? हाँ, यहाँ भेल। अच्छा, अपने भेलियै। नमस्कार नमस्कार, की हाल चाल छै यौ? ठीक छै, ठीक छै। आ पंडित गाम में रोड सड़क और नहीं बनी की? बनि बड़ गेल छै, थाल अभी पानि ढलाइए होइए। छै, की कहू। अच्छा, कहलू। हाँ। और सब कहू। और सब ठीक छै। पंडीजी, अहाँ कुछो कहनियो छलै? हाँ हाँ, कहना तऽ छलै। तऽ पंडीजी तऽ ओहि वाला बात और करि लेने छियै अहाँ ने? हाँ हाँ, हम बिल्कुले फाइनल कर देने छी। अहाँ लड़की देखियौ ने। अच्छा, देख कऽ बात अच्छा। पूरा फाइनल भऽ जेतै। पंडीजी, कनियो मिस्टेक नहीं ने छै, मतलब कनियो पानियो नहि छै। अहाँ सब देखियौ, पसंद अच्छा, करियौ। अच्छा। तब मंगाइयौ, अहाँ सब मंगाइयौ। कहब। अच्छा अच्छा। मंगैयौ तऽ बचिया के कनि देख लै छियै। हम बुआ जाओ, अपने के बचिया के मंगा के नेने यौ। ठीक। यौ जजमान, बोलाइयो ने अपने के लड़की के। ठीक छै, देखियौ, ओकरा पंडीजी, आरके ठीक छै, बैठल छै। आ बुची। हँ हँ, कनि मंगाइयौ, बड़ी लेट भए रहल छै आइ काल्हि, नहि बुझै छै। बरसात के समय छै, सबेर सकाल कनि जायब, थाल पानि बड यऽ अहाँ सबके। हूँ हूँ, बैठू बैठू। अच्छा, बैठू बैठू। देख लियौ यहाँ एकदम देखै जजमान छियै। छियै लड़की। अहाँके जे पूछे के यऽ पूछि लिअ। हँ हँ, एकदम भोग छै की छै तऽ पूछऽ ने पड़तै। हँ हँ। की नाम भेल बौआ? कुलकुलिया कुमारी। अच्छा, कोन क्लास तक पढ़ल छियै? नम्बर से 10वां तक। अच्छा, नाम ताम तऽ लिखल होइते हैत? हाँ। आ चलू, तऽ तऽ बढ़िआँ बात छै पंडीजी। बचिया बहुत बढ़िआँ हमरा पसन्द भेल। अच्छा बौआ, अहाँ जाउ, हमरो आब गार्जियनमे बात करै छियै। चलू चल। तब जजमान, केहन छै लड़की? एकदम लड़की ठीक छै? हमरा लड़की आरके एकदम जाय जाय छै। पसंद भेल ने? तऽ एकदम आब पूरे। अपने के लेन देन के बात कर लिअ फाइनल। हँ हँ, एकदम हेतै। पंडीजी, बात करना छै, वएह बात रह दियौ ने आब की भेल। अहाँके कहने रहू 1 लाख टाका, अच्छा। एगो गाड़ी, अच्छा। एगो भैंस कहने रहू ने। ओते देत। अच्छा पंडीजी, आ भैंस बिस्कलहा नहि ने छै यौ? एको रति ने। अहाँके दुनू टाइम 5 डिब्बा लगत। फर्स्टे बियान के छै, सब कहि दियौ। फर्स्टे पंडीजी। बियान छै। अच्छा, आ गाड़ीमे तऽ पंडीजी कोन छै यौ, कहने छी ने हम? अरे, गाड़ी के अहाँ टेंशन किया लै छियै? एगो यौ, देखियौ- सिटीए 100 उठा के दए देखियौ, देब। हमरा बौआ कहैके मतलब छै, बिना अपाची से हम बियाह नहि करबै। अहाँ कहै छियै सिटी 100, तऽ गड़बड़ बात भए गेलै ने। अच्छा, कोनो बात नहि छै। अहाँके अपाची कहै छियै तऽ अहाँके अपाचिए मिल जायत। अच्छा, आ पैसामे? पैसामे अहाँके 1 लाख टाका मिल जायत। अहाँ बराती लाबै से पहिले अहाँके मिल जायत। अच्छा, तऽ पैसामे लटपट नहि ने हेतै पंडीजी यौ? एको रति लटपट नहि यौ। अच्छा, ठीक छै। तऽ तहन आब दिन तऽ बुझले छै, कहि देथिन ने घरवारीके। हँ, कहि दै छियै। अहाँके सोमके दिन यऽ, हँ पंडीजी। शुभ मुहूर्त यऽ। देख लिअ अहाँ ओ सब एक हँ बेर हँ, सही पंचांग। बात छै, एक बेर देखऽ दियौ। देखियौ, दिन सोमके बड़ दिन छै, बियाहके बड़ शुभ दिन छै। ताहि खातिर ई दिन सोमके रहऽ दियौ। रविके अपनेके कुम्हरन हेतै आओर सोमके अपनेके बियाह हेतै। ठीक छै, बड़ा पंडीजी, नीक दिन छै। ठीक। ठीक छै तऽ पंडीजी। तऽ खान पियन मे की व्यवस्था होतै तऽ? खान पियनमे की होइ छै, आइ काल्हिके दुनिआँमे अहाँ तऽ जानिते छियै, पूरी सब्जीके भोज होइ छै। देखियौ वएह पंडीजी। हेतै। हमरा गाम घरमे पूरी सब्जी नहि पसन्द करै छै लोक। हमरा विचारसँ कि गर्मीके मौसममे भात दालि सब्जी जे एगो रहितियै। अहाँ आओरके जएह इच्छा यऽ वएह हेतै। अच्छा चलू ठीक छै तऽ। चलू ठीक छै। लड़की तऽ हमरो के देखलू, आब लड़का कहिया देखै लए एबै अहाँ सबसँ कनि कहियौ। हम तऽ कहै छी कौल्हके दिन रहऽ दियौ। अच्छा कोनो बात नहि। लड़कियोके बाबूजी तैयार छै। अच्छा तऽ अपनेके काल्हिएके दिन रहऽ दियौ, एकदम काल्हि खुमा बढ़िआँ हमरा बात आओरके छै। चलि देबै, अच्छा, आबि ठीक जेबै छै। अहाँके सबेरे। एकदम ठीक छै। अच्छा याद तऽ बुझलियै? काल्हि तऽ आब चलै चलू अपने सब, ठीक छै। हमसब चलै छी। जाउ तऽ। ठीक छै, नमस्ते। चलू, नमस्ते। अच्छा नमस्कार। जजमान यौ छियै कि नहि यौ? हाँ हाँ पंडित जी यौ एलियै। यौ यौ बैठू बैठू। ए बौआ कनि कुर्सी सब लाबऽ लाबऽ लाबऽ, पंडित जी एलखिन। लाबऽ लाबऽ कुर्सी और लाबऽ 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 कुर्सी और दऽ। बैठू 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 बैठू। पानि तानि दऽ ने बुआ, तऽ देरी नहि कर। आबै आबै दऽ। कनि अहाँ जे छै ने कनि जल्दिए मे लड़का देखा दैतियै तऽ कनि बड़ा नीक होइतै। बैठू बैठू। पानि दऽ बुआ, पानि दऽ पानि दऽ पानि दऽ सबके। गरमी समय छै, पानि दऽ पीते लिअ पानि सब कनि पी। हमरा नहि चाही, हम लिअ, पी लिअ। कऽ आयल छी। अहाँ दियौ कोनो बात बौए नहि, आओर के। पियू पियू पानि पी लिअ हल्का फुल्का। लिअ भेलै। पानि पियू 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 पियू, धो लिअ, कोनो बात नहि छै। अच्छा ठीके छै, पानि पियू पानि पियू। हँ अच्छा तब आओर सब कहियो रास्तामे आबैमे कोनो तकलीफ नहि, भेल नहि, कोनो अपने सबके, तकलीफ। पंडीजी? कोनो नहि बड़ अपने बढ़िआँ। के तकलीफ यऽ, बड़ा नीक यऽ रोडो देखै छियै आइ काल्हि रखो, नये मे बनल यऽ, बड़ा सुन्दर। कोनो तकलीफ नहि ने भेल आबैत आबैमे? एको रत्ती तकलीफ नहि भेल। ठीके छै। तऽ अपने सब तऽ लड़के देख लेलियै ने? हाँ, हाँ, हाँ। एकदम बोलाबै छी अपना बचबा के। बोलाबियौ कनि। आबू कनि आबू। जल्दी हम- अच्छा बौआ आब कनि बोलाबू बौआ के, बोला बोला बोला। अच्छा बोलाबै छियै बौआ, अनिया अनिया। अच्छा बोलो जे बौआ बोलाउ ने कनि, बौआ के लेट होइ छै हिनका यौ सब बौआ यौ जेतै। यौ एले एले एले। यौ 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 एतऽ बैठू तऽ। बैठू बैठू बैठू। की करबै कनि आब कहलियै कुर्सी देबे करतै बियाहमे तऽ की लबका कुर्सी बनैतियै। ठीक छै बैठू ठीक बैठू। छै ठीक छै बैठ। यहाँ भेल बचबा। देखियौ अपने सब केना लगै। की नाम भेल अपने के? हमर नाम भेल सुरती कुमार। सुरती कुमार। कतेमे पढ़ै छियै अपने? बी ए फाइनल करने छी। बी ए फाइनलमे छियै? ठीक छै। जे सब पूछबाक यऽ लड़का से पूछि सकै छी, बजा भुका के देख लियौ, चला के देख लियौ, हमर लड़का पूरा फिट छै। ठीक छै, कनि एक बेर एतऽसँ ओतऽ चलि दियौ तऽ। कोनो तरह के छै दिक्कत? नहि नहि दिक्कत के कोनो एक बात नंबर नहि। छै। बौआ पापा के नाम की भेल? फुर्तीलाल साहु। फुर्तीलाल सब भेल। ओ ठीक छै तऽ लड़का देख लू। लड़का बड़ सुन्दर यऽ। ठीक छै। पंडित जी तऽ दिन तऽ वएह ने रहतै? हाँ दिन वएह छै। दिन वएह छै। अच्छा ठीके छै तऽ। ठीक छै लड़का जाउ अपने। बौआ सबके प्रणाम कर लेथिन। भेलै भेलै। भेलै भेलै। प्रणाम प्रणाम। गीत लाबू तऽ भोग लागू तऽ। यौ, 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 चलू। चल। तू बैठ ले, बैठ ले। हाँ, दादी के बड़ा अच्छा छीन लिया। चलिए एकदम धीरे धीरे चलियो। पहुंच गेलियै यौ। हाँ, हाँ, पहुंच गेलियै। चलू, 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 पहुँच गेलियै पहुँच गेलियै। ई नहि छै मानते। चलू चलू ले चलू। ये उतरो लड़का, चलू चलू बुआ चलू। पंडित जी यौ, पंडित जी यौ, यौ एलू हमरा सबके यौ। कनि कपल यौ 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 अरे तोरी के एलियै यौ। अच्छा ठीके छै तऽ यौ पंडित जी यौ। हाँ हाँ पंडित जी तऽ अहाँ तऽ ठकि लेलियै यौ। केना ठकलू यौ? अहाँके एगो भैंसो देलू, देखियौ 1 लाख पंडीजी, से टको बात देलू, नहि छै, एगो पैसा के बात गाड़ियो नहि छै। देलू। यौ हमरो गाम में गाम समाज के लोग छै यौ, आदमी सब जे बर बराती एलै, समाज सब तऽ की कहले, मंदिर में पैसा खातिर बियाह कए लेलकै। आयो पैसा खातिर नहि बियाह करलिए, अपने के थाना गेलिए, लेकिन की कहब, थाना में लॉकडाउन के लऽ कऽ अच्छा। कतौ न हुआ दै छै। यौ बियाह अहाँ ताहि दुआरे- चुतिया बनबै छै सब यौ। केना अहाँ चुतिया दुआरे केना पर बनबै मजाक छियै? करू, हैं? केना चुतिया बनबै छियै? अच्छा चलू ठीके छै, तऽ कोनो बात नहि करू। कोनो बात अच्छा, नहि छै, ठीके अहाँ छै। सब मंदिरे में बियाह कर ले। अच्छा, अहीं ठीक छै। बोलू, अखन कोरोना वायरस के हँ, से चलती बात छै, छेबे करै छै, की आब एहिमे से करबै? एगो दूगो के भए जेतै तऽ हम की करबै? वएह बात छै, ताहि चलू, दुआरे ठीके अपन छै। मंदिरे में कर लेबै। अच्छा, कोनो चलू बात नहि, चलू, चलू, आबै ठीक छी। छै। साउन चलि एलै बराती यौ, लड़की के बनाउ, जयमाला बनाउ। अच्छा अच्छा, देखियौ अहाँ कतऽ छलियै। लड़की के अपने के बोलाउ, बोलाउ, बोलाउ। तुरन्ते भए जेतै मंदिर में बोलाउ, बियाह। बोलाउ। लॉकडाउन छै, अहाँ नहि बुझै छियै। बोलाउ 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 बोलाउ। अच्छा। बोलाउ बोलो जल्दी। बोलो बोलो, लेट नहि करियौ, लॉकडाउन छै, पुलिस सब चलि आयत तऽ लोचा लागि जेतै। मंगाउ यौ, मंगाउ मंगाउ मंगाउ, लड़की के मंगाउ। यो यो यो, थोड़ा पैसा। काला देखे जकाती न जाना काजी की जकाती न जाना काजी आवासी तारा लाखो मार गे माए आवासी तारा लाखो मार गे माए देना माँ बेचारा देना माँ बेचारा सीता के लगना उतार गे माँ ए सीता के लगना गे गाय अरे कैमरा लागी, अरे चलू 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 यौ, ठीक है, चलू ठीक है, पंडीजी करो, ठीक पंडीजी। अच्छा अच्छा, पंडित जी कनि बीच में चलि आबू, आगे चलि आबू। हाँ चलू शुरू करू पंडीजी, शुरू करू। अहाँ सब एक दूसरे का माला पिन्हाओ, हम अपने को मंत्र कहै छी। हाँ, कहियौ कहियौ पंडीजी, मंत्र कहियौ ना। पिन्हाओ। पिनाओ पिनाओ। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम तनोहरि मंगलम पुष्पा। अपने सब हाँ गोर लागि लियौ अपने सब। अपने सब गोर लागि लियौ भगवान जी को। ले ले लियौ। खुशी रहो, खुशी रहो। लियो लियो, भगवान भगवान गोर लागि लियौ। लियो से बर बुजुर्ग के गोर लागि लियौ। लियो कनि बढ़िया से सबको गोर और लागि लियो। देखियौ के नहि रुपैआ दैया कनि। लियो एहिठमा आशीर्वाद लए लियो। लड़की के बापो भेलै, कर भाइयो भेलै। हाँ हाँ, लियो लियो। ए मस्त रहू, ए मस्त रहू बौआ, ए मस्त रहू। चलू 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 चलू। गे माए देना माँ बेचारा देना माँ बेचारा सीता। आप लोग के ये वीडियो अच्छा लगल तो इस चैनल का सब्सक्राइब करब और बेल आइकन के जरूर दबाब। लाइक करू और घंटी का दबाओ और कमेंट करू और शेयर करू और वीडियो देखब अहाँ सब बढ़िया लगत तो शेयर करू।